बुनिया छानी आर के प्रोग्राम शुरू भए गेले या। देखियो मिस्त्री साहब के एकदम मुस्कुरा रहल छै। देखियो माँ सरस्वती के जन्म भ गेले या। एते हम चप्पल नुका के राख ले छी, रात बिरात कोई लए के भाग जायत ते दुआरे अंदर में नुका के राख ले छी चप्पल के। चलू देखबे छी। पन्नी तन्नी हमरा आर के लगा देलिए, ठंडा खूब लाग रहल छै। आ ई माँ सरस्वती के दर्शन कर लियो, ओना बढ़िया से करब। देखियो आ एने हमरा आर के सुते के व्यवस्था भए गेल ये। देखिए रहे वाला खोपचो बना लिया है। हाँ, एने के सब न है। देखिए हमरा आर के खोपचा है। खोपचा नहीं है गाइस, मंदिर में बनाए हैं, दोगली में सुते हैं। हाँ। घूस भास देंगे गाइस तो हो सकता है कल आपका एंकर बचे ना बचे। आज आखिरी मुलाकात कर लीजिए गाइस। हाँ ठीक है गाइस, देखते हैं कल बचते लव हैं you कल। गाइस। हाँ। ये जे प्यार देना है लोग के। अहाँ सबके आनंद के खातिर जे छै नागिनो डांस के पूरा व्यवस्था छै। आनंद लियो नागिन डांस के, एकदम धूरा गर्दा उड़ेला नागिन डांस। गाम में कोनो अंत नहीं छै खचरपनी के। ई बच्चा जे छै गोबर में बम दए के फोड़ि देलकै, देखियो कते जोर से फूटलै ये। ओहो। रख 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 रख।